कनिया। के है? यहाँ ना बात। कथी भेल? कथी पहिरने छौ तू? कपड़ा। ई है जीन्स पैंट सब। कैला कथी पेनहु त आय? ये हमरा तो हमर घर वाला पेर ही नहीं दे है, साड़ी सब कहै छै पेरे लागी है। अहाँ के घर वाला में हमरा घर में बड फरक ये दीदी, बुझले? कुछो नहीं कहै है। कैला कुछो कहतै? हमरा घर वाला के में एहने में क्यूट लगै छी। एहने में क्यूट लगै छौ नहीं? सही में क्यूट तो तू छा, लेकिन एगो हमर मर्दाबा है जे हमरा कुछो कर ही नहीं दै है। लेकिन एगो बात कहियो, हाई फोन जे कहै छै। आईफोन कहै है। हे हाई फोन वह हमरा कहै नहीं अबै छै। खेत बीच के बेच के किनबै लिए या जे ई मोबाइल किन देलक? हाँ। तो हमरा से निका पकड़ू त कनिका, एहिमे फोटो बड़ चिकन अबैत रहे। हमहूँ कहै छी अपना घर वाला के किन दिअ, किने नहीं दै है। तऽ निमन से कहबो तऽ किन देतै कि घर वाला कहू नहीं किन देतै। क्वालिटी बड़ चिकन अबे फोटो के ये दीदी। ये है तू अपने खींचे लगला, ये हम अपने फोटो खींचा वीडियो बना दिया। अहाँ के घीच देब? हाँ। कत चिकन फोटो, चल ना घीच देब। कत घीचबी से? वही चौरी में। चौरी में? हरियर। परती? हाँ, वही में। तो परती में जाइब तेहने गवार बन के जाइब अहाँ। गवार ही त गवार नहीं। साड़ी कते के छै से तोरा मालूम छौ? कतबो के रहो लेकिन लगे त छी गवारे नहीं। हमरा जका वेशभूषा में तो कन चिकनो लगी। हे नहीं नहीं कनिया, तोरा लेखा ई सब नहीं पहरबे हम। हमरा ई साड़िया में बड़ बढ़िया लगे, चल हमरा वीडियो बना दी। हम त साड़िया में बच के लगे त साड़िया के तो होलिया चेंज करू। हम करै छी ला। केना के? एना के खोसू। क्यों मागे? खोसू ना। खोस के तब जेबै। हाँ, कोनो जे एना के डांट लचकावे वाला स्टेप जे करबै आ साड़ी जब फंस जात तब। ए त एने रह दिया। हाँ, एहने रहू आ चलू। आ एगो बात, अहाँ के वीडियो बना दे त हमरो बना दे। हाँ त से, लेकिन बेसी हमर बना दिहा। अच्छा चलो ना, तो हमरा खिलता अहाँ के हाई फोन। नहीं अभी ला, अभी हमरा शौक पुराना चलो। लेलो, ए जाए तब देबो तो बना दी। हाँ हाँ तो चलो ना, वीडियो बढ़िया से बना दे। चल। जहिया जाइ छियै समधिनी गाँव, समधिनी के मुंह देख देख के बहुते खिया जाइया। खिया गेला 4-5 बारी, पेट झड़ि गेला, परेशान भऽ गेल छी। अरे दादा रे दादा, वाह तरुआ बघरुआ कत्ती कत्ती चले बनैने हमर बेटी समधिनी का। चले खाउ ना, खाउ ना। ऊपरी से धाक तरुआ तोड़ लिए या। राम राम। अच्छा कोनो बात नहीं, दिन में 4-5 बारी भेलै या। आय आय कनिया, आय आय, तोरा सबके दिमाग नहि छौ एको रत्ती? आय। कथी भेलै से केला ई भमियाए लगलै? हाय हाय हाय, सुखदीपुर वाली है, डाँर में खोजने छ, माथ पर नहीं रखना चाहिए, एको रत्ती लाज बिलाज नहीं लगे छौ। कथी दिया कहे डमरू भैया, हम तो बाते नहीं बुझै छियै। हाय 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 कनिया, हाय, तो हमर नाम रे चा कहै छौ डमरू भैया, एको रत्ती लाज नहीं लगे छौ तोरा? त पूरा गांव डमरू डमरू कह देबै, लाज के कोन बात है? हाय हाय हाय, तोरा से मुंह नहीं हम लगबै छी। तऽ जैथिन ना, कैला टोक ई रास्ता पर जानी जात के। ए जाइ छ त माथ पर साड़ी धाला, लोग सब नहीं बढ़िया कहतो। हे कन्या, सही बात कही बुझाई, माथ पर साड़ी धलो। जाओ ना अहाँ, चल जाओ। नहीं जाओ अहाँ फोटो शूट पर, बुझली? ओहन गवार के नहीं लऽ जाइ छी हम ई। हे कन्या हे, ओना नहीं बाज, हम नहीं धरबो मुरी पर, हम डाँड़ में खुस ले छी। हाँ त से त चलू ना तब। भैया के बात कथी करू हम? हे हे, इधर उपचनमा के घर वाली त बहसल है एक नंबर के। कथी रुकना के घर वाली बसल? देखी। आय कथी रुकना के घर वाली बसल? ए कन्या, ओन्ने रह ना। कलाई बीच में बाजी भकर भकर, हम सब आइ छी सूट में। हे सूट पर जाइ छ, बूट पर जाइ छ, लेकिन माथ पर साड़ी धाला तब जा। कैला कते बजी के हाय, हम सब नहीं धरबे कते होय अहाँ के नहीं से? नहीं, जा जा जा। बेसी अब एक गांव देहात के फर्ज निभावे लागे। चलो अहाँ, चलो साड़ी पहने जी, कल से जींस पहन कर आबि बात बुझली। सुखटीपुर वाली छै गे, सुखटीपुर वाली। इहो सार बेटी कतऽ चलि जाय, घर दुआर खुलले छोड़ि देना, कतऽ चलि थाहे नहीं। हाय रे, रोडे पर आई बैठ जा। डमरू भैया। का दिया? हमरा सुखटीपुर वाली के देखला? हा। सुखटीपुर वाली, सुखटीपुर वाली त कता नहीं कता वो नहीं जा। चलो रूपचनमा घर वाली जा रे, कोन दूर सूट पर की बूट पर? सूट पर जाइ छलै। हाँ रो जाय चलो, मोबाइल लेने चलो, माथ पर साड़ियो ने धरने चलो। की कहियो भैया, मोबाइल के चलते ना तो गोरा वाला खेत नहीं रहला, वही बेच के मोबाइल कीन के देली हो। आइ रो, खेत बेच के तब ओकरा मोबाइल कीन देलही? हाँ, खाने नहीं बनबे छली 4 दिन से, हनुमान पट पट झगड़ा लड़ाई कर छली। दस साल त तोरा हाथ में घून लागि गेल छलो, अपने बना के कहते लेकिन मौगी के कीन के नहीं देते मोबाइल। कहलिए छोट मोट मोबाइल ल ले, तो छोट मोट मोबाइल नहीं लेलकै, हाई फोन लेलकै, हाई फोन। को, को, कोन फोन कहलिए? हाई फोन। हाई फोन? हाँ। अरे बहुते महंगा मोबाइल है वो। हाँ, ओही दुआरे तऽ खेतो बेच लेली गोरा वाला। ए खेतो बेच के किनल है? सरकार के दिन में कहता हूँ खून बेच के कुछ कह दिए तो खून बेच के कह दी। अब कहती तो बेच ही पड़ती ना सर। मगिया हवा कहीं क्या दिमाग नहीं यो करती। हौ हम कथी करू डमरू भैया, बहु से मजबूर रही छी। रे सर बहु से मजबूर केला ने रहबे, बहु के तो मनमानी छोड़ देने छी, नर नर बहु आइत रहो। तो कथी करी डमरू भैया, हम मारी छी एक थप्पड़ तो हमरा 4 थप्पड़ मारी, तो कथी करी, हमरो मारऽ लगी है। ए तोरा मारऽ लगे है? हाँ। ए जो ऊ मौगी तोरा मारतौ, चल हमरा जरे तोरा ये हर बुद्धि देबौ जे मौगी डरे थर थर करतौ। चल थर थर करतै? हाँ। हे कनिया कत करबो अब कथी वीडियो है? खिचबा? करबे ने, रुकू न, लोकेशन चेक करे छियै। बढ़िया ठाव देखो ई वाला बड़ चिकन है। अइया। हाँ, आउ त अइला। हमरो बुझाइए अच्छा जगह। अइले यार। फोटो खिचबै ने पहिले? हाँ। त पोज आबे कि सिखा दू? सिखा दा ना, हमरा आइती त हम अपने घरे फोटो खींच लीती ना। अच्छा लू देखो, रौदो बहुते, फेर घरू जाय पड़तै, पोज सिखा दै छियै। ठीक, एना का? एना। एना का एगो। हाँ। आय, आ तब एगो एना का। एना का, हाँ एगो। एना। दूगो भेलै, हाँ, पहिले हमर देखू न तब अहाँ करब दीदी। ठीक। आ तीसरा में, तीसरा में, तीसरा में एना का। एना के? हाँ, लावा के हाथ देखो। लावा, उ तीनू ई मोबाइल धर। आ उ तीनू पोज अहाँ के। मोबाइल तू इधर आ ना। केना धरू? शुरू का पोज सिखाली चलते ना बोल। एना कहलो, एना। केना? हाँ? वो हाथ पोज कर लिया। हाँ? तो सिखा दो। अच्छा, बढ़िया। चिकन से बैठू। एना को, एना को, एना। चिकन से। एना के? हाँ। आब दोसर पोज। आब कोन वाला कोन छल हा? अत जल्दी बिसरा रहल छै, तार गाछ कमजोर हबा। एना। ओना नहीं कहने छै ये। देखी त केना करी है। तीसरा कोन छै? एना। एना वाला? एना। अच्छा, ठीक है। ना, वो, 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 ओना, ओना कोन छल यहाँ के हम? आय, केना कथी कहै छै, लुंगा लोला जका। ओ, हे भगवान। एना, एना देखी है। केना? ए, एना। एना देखी कतऽ है हाथ, ठीक आ कतऽ है डाँर। ठीक है। एतऽ है डाँर, एतऽ है डाँर हाथ। ने एना हमरा कइल होइत रहे हवा। तऽ नहि करू फोटो, नहि, चल। भऽ जेतै, चल। मोन जरा दे। एते एते रौदा में। हँसी कि नहि? हँ, सोरा तऽ मन भऽ किछु गा। कोइ लाइक कोना करतै फोटो। आब थर्ड पोज। थाकि गेली, थर्ड पोज। आब थर्ड पोज बिसरा गेली। आइये, अहाँ खाइ छी कि नहि खाइ छी? दिमाग हवा के दही हवा, दोसर के दिमाग के दही बनबै छी। तऽ ओहि दुआरे तऽ तोरा लेलियो हम, जब लवली के अबै है जे सिखा देतै। एना छलै। एना? हाँ, एना छै। केहन लोग ई एकर गाड़ी कैमरा में? देखी तऽ। है, बड़ सुखायल लगे हवा। नहि करू अहाँ ओना, लोक ओना गन्दा गन्दा कमेंट करत। ओहिमे बढ़िया से ओ अथी कऽ दियौ, कथी कहै छै ओकरा? एडिट फुला कऽ देबै गाल के? हाँ, बना दैत रही फोटो के। हाँ, तऽ लू, पोज बनू। आ एगो नीचा में बैठू। हाँ। हाँ, बैठू ने, हम सिखा दै छी, बैठू ने। केना? बैठू ने घास पर, ये, कतऽ डर लागि बैठले छी ने। एना? एना, हो, एना। जा। एना करू। है, ई सुतल, सुतला कहै छै हमरा? एना करू, एना के सुतल। एना? ए, हे, जे देले। हे, हे। कते नीक लगे है। देखी, हँसले तऽ दाँत देखाइ छै ने? वाह, दाँत में तऽ कीड़ा लागल हबा। केहन लगी फोटो में? फोटो में नहीं बढ़िया लगे है? नहीं, फेर से एक बेर साफ कऽ देती ओए अथी में, स्टूडियो में। दीदी, अहाँके जतऽ साफ करबऽ के ओतऽ करा लेब। अखने ना बड़ जोर रौदा लागि गेल, हमरा रेस्ट करऽ पड़तै, नहि तऽ हम गिर पड़ब। भऽ गेल, हमरा रौदा लागि गेल, आब नहि गिर के मने कखनी गिर पड़ी। अरे भाई, मोगी एते लोग केना वीडियो करे है? तोरा न रौदा लागि गेल अभी। आय, आय। कथी हुई एता? हम जाइ छी, हमर घरवला चलि आयल, हम थाकि गेली बहुते। आ कथी करै छै नेहाइ जा? ये, ई घरे गेलियै, बोलू फोटो शूट कऽ दिअ लागी, हमरा बड्ड रौदा लागि गेल। ओए, जकर मुंह कान नीक रहे तकरा फोटो शूट करी, तू केकरा सबके फोटो शूट करऽ लगी? जाओ। ए, ये, रूपचंद केला ना बैठ छियै? अहाँ परिवार के देखलियै हन रंग रूप तऽ हमरो मन भऽ गेल फोटो कैला, खींचऽ के। कैला सीखब अहाँ से? आँय, हमर घर वाले रहते एकदम तेवरे में। आँय, तऽ तेवर में रहते, हमरा नहि मन हम तेवर में रहे के। बड़ शौक है तऽ अपने से सीखू, यूट्यूब पर सीखू, गूगल में सर्च करके सीखू, हमरा घर वाले से कैला सीखब? ये चलू ना। घरे वाली से अहाँ के सीख लेल तऽ बड़ भारी बात ना। चक्कर चले ले। चलू ना। चक्कर चले ले। भाग। तो ये फोटो कतौ एडिट करा लेबियै, हम नहि जानै छी। बाबू अहाँ ओहि सबके टेंशन करा लै छी। खाली फोटो मात्र खींच देलकै वीडियो। आ एक के चप्पल मारब ने अहाँके हम। केना बजै छी रूपचन, एना नहि बाजू ना। ई अपने हरान रहे फोटो वीडियो खींचा में आ ऊपर से ई काम लग चल देखी तब नहीं आब, बुझली ना? अच्छा आइ दिन से नहीं आब। नहीं आब आप। फोटो मात्र घीच देलकै, वीडियो बनाइयो नहीं देलकै। अच्छा कोनो बात नहीं, एकर मर्दावा चलि अलै अभी, बाद में फेर जबै तऽ कहबी चला ना वीडियो बना दी है, कोनो बात नहीं। फेकू के एहन बुद्धि देलिया जे कोई घर वाली ओकरे जुत करते, ओकर जुत थोड़ी करते। हम तऽ कहै छी हमरा लए आबो, जकरा बुद्धि कम है जे हमरा लाबो डमरू ला सिखा देबै फट देबै। रौदा में अहाँ रख रौदा पोछि नी आ रौदा में अहाँ चलि जाइ छी। रे रुपसान अरे कथी भऽ गेलौ कनिया के? दूर की कहै छै डमरू भैया, ओ सुखटीपुर वाली सुखेल कि नहि? हाँ हाँ से लगल छलै हमरा बहू के फोटो शूट करबाबे ओ रौदा में ओनहर माचौरी में। ए फोटो शूट में गेल छलू ना? अब लोग सबके देखाउस लगे है जे जे हमर बहू करे से से टोला के मौगी करे है। अच्छा ठीक है, कनिया के धऽ कऽ हाँ अबे हमरा ला कनी जरूरी पर्सनल बात करे के है तोरा से। कोनो विशेष? हाँ रे विशेष है। कह ना कह ना। अब ये केना कहियो? चलू ना हमरा घर दे। बेटी चाटी के आगा में कह पर कोनो बात? आ, ठीक है ठीक है, धक्का हम अइली। अच्छा अबे जल्दी जो जो सारा होबे कैला हौ के जी कन्हा पर लाई दिली ते पहाड़ तोड़ के आइलो घर वाली। देखो घर में आराम करू, अखनी से कोई एते बोलाब त अहाँ नहीं जाब, नहीं बुझली ने? अच्छा नहीं जेबे। हाँ कनि लग खोलू तऽ नहीं देखाय हमरा रौदा से। एकटा वीडियो बना लै छी, सीरियस छी अखनी। है जाओ त आराम करू, आराम करू अखनी वीडियो वीडियो नहीं बना जाओ। ये देखियो बाद में बनेबै तऽ एक्टिंग लगतै, अखनी रियली में सीरियस छी तऽ फील अयतै। कथी कहबी? कभी गाइज हमरा चक्कर चलि एलै, हमर घरवला देखियो अपना कन्हा पे हमरा हाथ धरा के लकैली आ दोसर के घरवला रहती छोड़ि देने, से कहबै। स्टार्ट करू। ले भाई स्टार्ट है। मरै छै आ वीडियो बनबै ला तैयो तड़पै छै। ले रुकू स्टार्ट है। आँय हाँ ले। गाइज देखियो हमरा बड्ड मन खराब भऽ गेलै, चक्कर अबै है आ एगो हमरे घरवला है से एते सेहार कऽ के हमरा लऽ कऽ आयल गो, दोसर के घरवला रहती छोड़ि देने के मर के बेटी। नहीं नहीं हम नहीं छोड़, हम नहीं छोड़बै। तऽ एहि वीडियोके अहाँ सब लाइक करू, अहाँ सब द्वारा एते मेहनत करै छी आ हमर फूलसन घरवला के लागी एगो चिकन कमेंट कऽ दियौ, गिर पड़बै हम। ले भगली पोस्ट कऽ दै छी। देखू बेसी छम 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 नहीं करू, आप जाओ आराम से रेस्ट करू। ई पोस्ट कऽ दै छी एखन तक किया? हाँ अखन रेस्ट करू। देख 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 खसबो करतै। हम आबै छी डमरू भैया कहल के कनी बतियेबो तोरा से। नहीं जाब कतौ आ कोनो साल के बेटी आ तकरो लग नहीं जाब, नहीं तऽ अहाँ वाला सब पोच सब सीख लेत। सार हमरा बुझा नहीं एतै बहु होते ककरा जी का पकड़ लेना तो अबो केना आय मन पीते ते हम चले जाब अपने घर। ओ ए चल अले। की बात, कोन पर्सनल बात तोरा हमरा से बतियाए के हँ? देखी बौआ हम तोरा एहि लागी बजैली हो। कै लागी? जे तोहर घर वाली के रहन सहन देख के टोल के बहु बेटी बिगड़े है। ओ कथी हमरा बहू के खराबी है? कथी रहन सहन खराबी हमरा बहू के? अरे अरे देखी तो टोल में के जींस पैंट पहनी रहो, केकर पुतहु जींस पैंट पहने आ तोहर घर वाली जींस पैंट पहन के बहु आयल घूरे हो। ओ आय तो जकरा है से नहीं पहनता है आ जकरा हेबे नहीं करे से कत से पहनता है? आय हमर घरवाली जींस पहनो चाहे वेस्ट पहनो कुछो पहनो, तोरा कोन मतलब है? देखी रो बौआ अखन जर जबान हो, अखन तो ध्यान नहीं देबी त आगा बहुते पछतैबे, बात बुझ। है कथी पछतेबे? कथी तू कह जा हमरा मुंह सवार के बाद डमरू भैया अच्छा रिस्पेक्ट करी छे त हम बस अपना चलि एबो टेबल में त बुझला चोटा छोड़ा देबो देख के हम। रे रूपचंद बौआ हमरा बात पर ध्यान दही, एना नहीं गरमो हो। तू बढ़िया बात करबा तब ने हम गरमाएब। हैं तू बाते तेरे बजे छा। देखी बौआ एना टेबर में नहीं आ, हमर नजर ठीक है तै दुआरे कह देलियो, दोसर के नजरिया बड़ खराब रहे बुझले, गलत सोचतो। ओ भाई तो अपन नजरिया पहले ठीक कर, हमरा बुझा तू गलत सोचे छा। अभी तक ले तो हमरा कोई नहीं कहलक कि रूपचंद तोर बहु जींस केला पहने हो, तोर बहु वेस्ट केला पहने हो, तोर बहु केला फोटो शूट पर जाओ, केला वीडियो बनाओ, आज तक तो कोई नहीं कहलक हमरा। रे दोसर कहतौ केना दोसर के देखे में तऽ मन लगे है दोसर केकरो नहीं मन लगे है तोरा मन लगे है तू तो इधर भकर भकर करी छा अरे बढ़िया बात कहै छी तऽ हमरे पर भड़कै छै जो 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 तोरा जे मन होतौ से करे जो तू आइ तक लिख केकरा घर के लागी तू बढ़िया सोच देने छा अपना घर के लागी पहले सोच ला राशन पानी बढ़िया जका जुटाब तकर बाद दोसर के घर के ई चर्चा करी। राशन पानी वाला बात नहीं है तो दिमाग हमरा चाटऽ लगले हम तोरा सिखबै छियौ तू हमरा अथी कर हाँ, तऽ पहिले बुझले? बुद्धि सीख ला नहीं हम बुद्धि हम कहै छी आ गाय बुद्धि हमरा अपने से सीख ला आ गाय अपने पचतै है ना तब बुझी जे डमरू बालू कथी कहने रहा पहिले बहु केने छी हम आ पछते हुए हम हमरा टेंशन नहि ओकरा छाछी फटैया बेवकूफ लोग कहीं के हम अपना घरवाली के पहनबै छी ओढ़बै छी ओकरा हंसा बजा के रखै छी तोरे जिका चार लाठी सुबह शाम मारै छी सार पमरू।